देखी उ छौड़ा हमरा कहलकै कथी या कहलकै जाइ छी गे माय हम भैंसी लऽ कऽ आ ई कतऽ चलि गेलै। देखी भैंसी सुतै है बैठै छै। हे भगवान अच्छा हम आबै छी कि हम ओहि छौड़ाके देखै छी कतऽ तब लऽ जेतै। रे बा रे बा सार मछली तो बोटे खा खा गेलै। अरे सार यहू बेर में खा गेली हो बाऊ फंस गेली सार। नहीं तर अभी दुइये गो तीन गो मछली भेली हो बाऊ। बुढ़िया कहल कि मतारी जे जो अथी में भैंसी लगे हम चलि लिए। सार कथी मछली सबके ना उम्हर जाय दे। रौदा ही अखन तक ल 5 बजे साँझ पड़ जाए है आ 4 बजे तक ल रहल रौदे। कते लोग धंधा कार कर सकते आ घास भूसा कर सकते। अब दिनो छोट भ गेलै। एक तो पबनी तिहार नजदीक आ गेलै। आब ढौए के खर्च के ऊपर ये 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 क्या गिरी असगरवा बुआ छिया कथी भेल से ई बंसी लक एमहर कत लिया। चुपू ना बंसी लक देखै छी ने मछली मारै छी से ये ये केकरा खेत में बंसी थपै छी सेहो याद कनलू। हे चुपू ना बोल बोल के हरकाबै छी। केकरा खेत में गरचुनी काका के खेती कोनो न चिन्है छी से केहन है नंगटहवा से न जानै छियै कथी कहलते। बाप रे बाप ओ भात पता माछी के बैठी नहीं दै। ए भात पर माछी के न बैठे हम अपने छी एक नंबर खच्चर। ये बुआ ये कैला ओकरा जोरे मुंह लगाए बा बात सुन। अहाँ कहि दै छी अहाँ नहीं बोलू मछली के भागा त ठीक न होय। देख छी ना अभी दुइयो गो मछली भेलिया। ये बरसा खाए के हम मछली सब त बाजार पर कते के देबे करी। कैला कैला किन के खाओ। है रहै छी गाँव में मछली किन के खाओ हाथ में हमरा घुन लागि गेला। ये बुआ ये केहन कंजर के है जे अहाँ के देहरी पर जाके गायल पड़ी आ तेहन नंगटा। आ कहि दै छी बाबूजी ज्यादा नहीं बोलू मछली भागतै ओहिना तो मछली हमरा नहीं पड़ल है। के बजी हमरा खेत सने बाऊ ई बुढ़बा गरचुन्नी हो दादा। ए त आबा न त कोनो तोरा से हमरा डर लगै छै। तो कथी है मछली अनेरवा मछली हो तब ओते धमकी दै छो। देखियो भौजी अहाँ कहैत रहलियै उ चलि एलै। उ चौरिये में रहे भरि दिन गांव में कम आ चौरी हमरा डरो न लगै छै। आबे दियो बुढ़बा ओनो वा अभी बम कहत देखियो वा अइले बम कहत। ए करवा ई तू कथी जुलुम करै छै ई तू कथी जुलुम कर छै से काका बंसी बंसी छोड़ा। हां छोड़ देलियो कैला बना बजी छ तू। अरे मछली मारी छै के लगे हमरा खेत पर तोर धान के उखाड़ै छियो। हो बाप तू धान के नहीं उखाड़ै छै त हमरा धान में के मछली त मारी छै। ना ना मछली के पोसने छा जलवाइने छा। अरे वहना मछली चल आल है वहने चल आल फुसला फुसला के चारू कतारी चौरी में घुम घुम के मछली के हरका हरका के में लाल छी। आ देख काका कहि दै छियो हे झगड़ा लड़ाई नहीं कर झगड़ा लग करे वाला बात देख छी करे जाय कथि झगड़ा सीधे बंसी पकड़ ले छो तू। तू हमरा अपने मन केला नहीं मार सकै छै अपने मने न मारबै। केला न मारबी रे केला मारबी तू। सुनो त काका त एई में थोड़े पोसने पाबै छी ढेवा लागल है मछली देने छियै। मछली नहीं देने छियै मछली के हरका हरका के अपना खेत में ले लाल छी हम। कहू काल गली मारबे देखो देखो कते मछली राबा त चला। अरे अभी बोट अथी कर लगे अथी भगेल काका एई में अखन अइबे कैले हमरे से मार के लेल कहिया त जो बुआ जो ओनिया मार ली हे गोर लग छी जो काका हमरा खेत में हम कह दू छोरा नीक नहीं होता पंचायती बैठा देबू हम जान ले। हौ हां पंचायती बैठा देबो। कथी पंचायती बैठा देबो तू? अरे बा तू केकरो खेत के धान देबी? देखा केकरो खेत के धान देबी? देखी त देख बंसी से मारू छे तू कह दे जो धानिक मानी के रुआब नहीं देखाबा। हो बूढ़ में ये ना करे है कंजर। आई मैं के केकरा में मछली मार के खाची हो तो जकरा में मान ले अनेरे गेल छी तकरा में न तू खैबी। हम कई बेर कहै छी तोरा मछली हरका हरका के लाल छी अपना जिंदारी न हो तोर ओते जमाना नहीं कर खाल में। देख देख लो चल ना जाओ हूं कहियो कर मार ले देख लो कन्या ए असगरवा के देख लो जबरदस्ती तोरा सामने के बात है मुंह से कहै छियै देख लो सारा जुआनी तर देखबै छै आ एक रति हमर बात नहीं बुझ रहल है। बरखा ही देखियो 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 ले थूक खका रे थूक खका था तो अपना खेत में मारगा तोरा खेत ना तू कोनो उठा बास भगल छे है देखबा तू जमावड़ा कर जा तू देख लो हमरा ला रंगदारी नहीं करिए कह दे काका देख लो छरा के जबरदस्ती देख लो। चुप बाबूजी जी यार ये है एकर मछली की कदी किन है मछली ई पानी में के मछली बरसात के मछली है। तू अपना खेत में मार कल हमरा खेत में मार हमरा अपना खेत में मार ग हम मारबी हम तोरा खेत में मारे जा छी हम तोरा खेत में कहियो गेली बा तोरा आरी पर कहियो घुमा गेली बा काका उल्टा सीधा बाजै छ आ उल्टा सीधा बाजै छ त हम कमजोर नहीं छी कह दे छियो। देख ल देख ल देख ल अब हम नहीं साहब ए तू हमरा से बलवार से समाजो से बलवार छी भौजी ए पटको पटकी क ले सुनू ना पटका पटकी कलबे हाय एक रंग के बात कले बाजै छी वाह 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 ए भौजी देखलु हां बेटा के जबरदस्ती कथि करते जबरदस्ती देखलु। हम पूछै छियौ तोरा हम कहलियो से भैंसी लक जा तू कहले छे गेमा हमरा छी भैंसी लक आ तू एकरा घर चुन्नी से लड़ाई ले लड़ाई नहीं कर हम एकरा टोकबो नहीं कर। अहाँ के रहरी के पता कहियो खोटा गेल छी हम अहाँ के रहरी के पता कहियो आज पर खोटा गेल छी बंद करबो के कर हमर बेटा के कथि बंद करबो के कर मछली नहीं मारू हम त कला तोरा खेत मारगा देख देख मछली कतक मारे छै त कथि नहीं मछली हम हरका के लाची के बेर कहै छी। हां बेटा के हम सूर्य में कहियो एकरा सब दुनिया मार ली एकरा खेत में नहीं मार तैयो यहां नहीं मारबे का जबरदस्ती के मार तू केला चले जबरदस्ती कहां दूर है तोरे खोजा लियो भैंसी हो ए अनेरे रहरी उबई जती है पा त काट ली है काट लिए हमर रहरी। ए तू कथि करबा तू हां ए तू अपना कथि बुझ हां देख ले देख देख लियो देखी है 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 देख लो हां देख अब आओ मार देलो दादा मारी भौजी के मार दो तोरा आगू में साहब नहीं तो कथि बुझ तू धानी खेत अपना घर में रह कि दोसर के घर देख लो बरखा यार से आया उल्टे चोरी सीना जोरी जा ना पंचायती बैठाबे सीना जोरी पंचायती के बैठाबो सार पंचायती देखा बैठाबो तू बैठाबो तोरा पर पंचायती काका ई जाओ हम जा छी जाब ने तो मार खाबे सार से मार खा देखो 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 बाप मार दो ओ बाप गाड़ी पड़ती ओ बाप बुढ़वा के मार देलक ओ बाप ओ बाप मार गए मार मार तोड़ देलक यहाँ बेटा के संभाले नहीं छियै गाड़ तोड़ देलक सर हम गाड़ी के रुआ भगला देखैया बुढ़वा देखी त गई गाड़ तोड़ देलक ओ बाप ना ओकरा मार सर हम चिल्ला ना हम ओकरो केना चले लेगे जाजू सार पंचायती बैठाबो आ हम तार के जोड़ा बिना मतलब के किछु के मार के सार के तकरा घर में आगी फूक देबे हम आ ओकरा दैया हम मार ले दैया हां के घर में आगी ओकरा ओकरा हम धान के अथी केलिया त कैला केकरो में माछ उछ मारब से आ कीन के नहीं खाइ होय यहाँ के हम कहै छी न हम कहै छी काम कर कोन आई सार के कीन गाय कीन के कथी गांव में रहती त मछली कीन के खाते ए जकरा में मन मिली ओकरा में लोग कोनो काम करी के सके न बुझी जे चुन्नी बुढ़वा के नहीं एकरा चटनीए बनै है न भेल तरकारी जोगर त चल चटनी चेंगा हुआ गरै हो सार के हम चल इधर के चल इधर के ना जो इधर के चल आप केला डर लगे गांव दने जाके केला जाय छै साइड वाला रोड दने ई बड़ बाप जेठ है बुढ़िया त कुछ बजबो न करी देखी न केना जाहि करते आ बुढ़वा के केना मारि देलकैया जाय छी हम गांव में कहबै हम त छोड़बै न हम त कहि देबै ओकरा बेटा के बुढ़वा बेटा के। ओ बाप ओ बाप सात उठर जाय छौ पंचायती बैठाबो गांव में जबरदस्ती जबरदस्ती मछली मार ले जाजी सार का फारा में 25,000 रुपया रह लगा सार छीन लगा ढौआ फसाबो चल हो बाबू डार दुखाए लाग सार पर मार मारलक नौ गधैया के मार मारलक सार तू ठहर सारा तू आई गांव में तोरा हम बताबो। सुन त बूढ़ बिरदा है आ ओना के जे मारै छी आ ओकरा डाँड़ टूटि जेतै, टांग हाथ टूट, ओकर धिया तो पुता हमरा अथी बेइज्जती करत कहलक हम पोसने छी, पोसने मछली हो नहीं पोसले, ओकर खेत है ते ना। पंचायती बैठाबी सार अपने मने पंचायती बैठाते गर्दने उखाड़ देबी हम। तू एनाहिते करै छै, झगड़ा नहीं आ तू करब। केना चलि एलै बीच में? तू चलि एलै ताहि दुआरे छोड़ि देलहुँ, तो सार के हम पहुँचा उखाड़ के हम धाने तोड़ि रे दितियै। बेटा रे, ओना झगड़ा नहीं केकरो से हाँ। कर, दुश्मनी नहीं पैदा ल कर, दुश्मनी पैदा न कर तू। नहीं निमन बात होय छै। केला धनिक बनी के अपना घर में रहती ना धनिक बनी त कथी कैली ओकर धान के मछली डाली मारे, मछली मारला में कथी होइ छै कहता देखते सारा दुइए गो मछली मारे सकलिया। वो पागल है से वो कहै छै मछलिए मार लेते 4 गो त नहीं कुछ हाँ, होते, पागल है सब पागल पर निकाल देबी हम। चल चल।